ये लाके दे लाके दे ए, जल्दी चला जल्दी चलिए चल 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 कहलियो कि अपना सब जे सब प्लान बनेने छियै की सब पहिले करबही से पहिले बता की सब करबही हाँ कोबी आनने छी ना हाँ हाँ, आनै लाल छियौ। कोबी के पकौड़ा बनबै के है ड्राफ्ट के हाँ बैगन के पकौड़ा बनबै के है हाँ तकर बाद आलू के पकौड़ा बनबै के है तब के बाप के आलुआ के पकौड़ा बनबै के है छोरा बात बोलै छियै? केहन बात बोल रे की भेलो दूर बदर खसबा जा जा गलती के छै कहा के गेलै बात गलती के बोलै छै छियै अरे हाँ, खाली जे जे छ बनबै के हो नीक नीक चीज छ बनबै के खाली बुझली कि नहीं पता छौ तोला सबके भइल गांव के लोग सब कहै छै कि एहि गाछी में चुड़ैल रहै छै निकल गए चुड़ैल रहै छै ने तऽ माथा से भागै छी हमरा डर लगै छै मालो बाय एते गोला छियै तब कथी के दलाई के छै हाय रे छोरा बड़ा डर लगे रे सुना अरे दले के कोनो बात नहीं छै हे चुड़ैल केहन छै उ देखबा के छै अपना सबके हाँ तो बाप जिंदगी में कहियो ने हम उ देखने छै चुड़ैल तू देखने छले ढिलबा नहीं हम नहीं देखने छियै तू ले नहि हमहूँ नहि देखने तू देखने छियै छी हम नहीं देखने छियै तो ताहि दुआरे धाय धाय के खाना पीना बना ले आ खाना पीना खा के 12 बजे राति में एना कऽ के दूरबीन जकाँ बना के आ गाछ के जैले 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 देखे के छै आखिर में चुड़ैल कतऽ रहै छै की हाँ तऽ अपन अपन काम में लागि जाओ एक बात एक बात एक बात अरे आ एते राति के रहबही तऽ केना रहबही अन्हार में दिल भाई ले लुक्का बाइल लेके है दू चार गो बुझलिही आ छोजे गाइल दे के है कौन लुक्का के ओ चार बगल से हाँ आ नहीं तो घुला कऽ देबै अपने हाँ, भांतरा घुला सही बात हाँ ई जोटा कौन चीज के डर हाँ हाँ बलिया लाते हाँ अपन अपन काज में लग जाओ गए गए घुस के तू जल्दी चल चूल्हा जो चूल्हा चूल्हा बना ए जलना एतबे हो ले एतबे आनलियो इहे जना हला तोला कहने चले बेची के जलना ले ले ये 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 अरे गोभी पकौड़ा खाएंगे नया साल मनाएंगे ठीक है। ठीक है एकदम ठीक है ठीक है हाँ ए जल्दी कर जल्दी कर हाथ बदल लो हैं? पजारे छियै सलाइ ला सलाइ ला सुखरिया सलाइ ला नया साल में प्याल का आवाज आया है दै छियौ लो भोल का कंठ नहीं खुलल गिली तिनका आया है लो भोल का गिली तिनका आया है की रे जानू जल्दी पास अरे जल्दी कर कोर फुटा जानू कभी गे की कहियो तोला डार्लिंग कहियो ओले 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 अरे 21 दिसंबर आज है पार्टी खूब निकालेंगे कलुआ खाएंगे पकौड़ा खाएंगे दे डार्लिंग बना ने ई कोर फुटवा ढेर फोड़वा नहीं तन रे एके मुक्का मारो कि ढीर ढीर में पचका दू कोर ओ भाई तू हम पचका ओए चला रे, चला रे, बेसी लबा लबा न बाजी उ हमर डार्लिंग है हमर से साला दुनू के डाली रोट हमर कुछो ना नहीं तन रे दूध के दांत टूटबे ना करा डार्लिंग पकौड़ा कल मनाएंगे ठीक है डार्लिंग ठीक है डार्लिंग चल मनाएंगे I love you I love you टुडू रे छोरा सब एना करबी त हम चल जब हम नहीं रहब जो गए चली घुचकी अरे गए भेलो पकौड़ा बनलो गए हां पकौड़ा बन गेलो ले ले भाई जल्दी ला ना जल्दी ला बनलो तो ला ना जल्दी उतार ना देख हमरो दे एगो अरे दै छियौ कला धर फड़ल छै छोरी अरे खाही ला त छन लिए ना पकौड़ा रो आ जल्दी लो के आ आते या अरे गलम गलम पकौड़ा तुम खियाओगे डार्लिंग आहा कते नीक लागल छै पकौड़ा खाय में ले खूब मजा आबै छै एक एक पैसा पिकनिक बुझली ना एकदम सही बात कहले सही बात कहले मजा आबि गेल लेकिन जे बात कहूँ देखा नीक लगे हो ना हो गे बहुत नीक बढ़िया लागल हो। बनेली बढ़िया हां एहन दिन कहियो मिल दो नहीं नहीं मिल दो कहियो आइए मिल रहल अरे ई तऽ यादगार चीज है आइ रे अपना तऽ पिकनिक मना रहल छै ई तऽ बच्चो बलट तक अपना सबके याद रहतै पार्टनर हाँ, पार्टनर। की करबी नया साल के दिन में काल्हि हाँ। ए भाई काल्हि कुना जे सब गोटा कभी चाहे हेतै से हेतै ने हाँ हम्म, ओला नहि घबला दे चोरी एगो दे ने देने के छोड़ी हमरो दे ले हम गो दे छोड़ी गो हम गो ले ले ले। अब सुन ला, एक बात कहो। की कहना? ए कथी को कोई पकौड़ा से मन नहीं भरे वाला हो। कोबी पकौड़ा से नहीं मन भरे वाला हो तो कथी दे? पनीर मंगा, पनीर पकौड़ा खाए के है। पनीर? हाँ। पनीर पकौड़ा? हाँ। सब गोटा खेबी? हाँ, सब। हाँ। ठीक छै, ठीक छै। तू जब कहे छै तऽ चल, छाल के 50-50 गो रुपया दी सब गोटा। ए ए ए, ए। हाँ। सब देलकै, तू पैसा कटो अभी। हाँ। हमरा दे पड़ता। हाँ। तोरे दिअ पड़तौ। हम सब भिनसर में जमा कर देने छलियो। हाँ। ठीक हो, ठीक हो। हैया ले, ई ले 100 रुपया, जो ले तोरा जो पता कर ना। हमे? हाँ। अच्छा ना। जो चल के। के कते पनीर पनीर लेबो? आले 200 ग्राम वाला पैकेट नहीं आबै छै, उएह लऽ के चले आ दल के जो। ठीक छौ, गेलियो हम, तुरंत आबि जाब की। हाँ, जल्दी जो आ जल्दी आई है के घुस के गई। हाँ। उठ उठ, पनीर के पकौड़ा खाए के छौ त जल्दी छन बेचन सा। ठीक हो सन। हाँ, जल्दी कर। हाँ जो है तू। हाँ। आँच जोड़, आँच जोड़। हैया जोड़ै छी। जल्दी कर, जल्दी। बाप रे बाप, डर लगे है जंगल में। केहन जंगल आर हमरे पनीर ला भेज देलकै साला सब। आखिर कटी का आवाज आबि रहल छै। चुड़ैल, चुड़ैल।